नमस्कार, मैथिली ऑनलाइन पर स्वागत अछि। हम अंजू कर्ण। मिथिलाक अति प्राचीन लोक परंपरा पमरिया नाच अखनो समाज में जीवित अछि। नवजात शिशु के आशीर्वाद देबाक ई परंपरा भगवान रामे के जन्मकाल से चलैत आयल विश्वास कयल जाइत अछि। देखू मैथिली ऑनलाइन पर ई रिपोर्ट। प्राचीन मिथिलांचल क्षेत्र में बसोबास केनिहार समुदाय के लोक सभक कोनो घर में नवजात शिशु के जन्म भेला पर पमरिया सब अपने सूचना संकलन क क स्वतः स्फूर्त रूप में पहुँच जाइत अछि। नवजात शिशु के घर में पहुँचला पर पमरिया सब पारंपरिक मौलिक मैथिली गीत गाबि क नवजात शिशु के सुखद भविष्य के आशीर्वाद दैत शिशु के अभिभावक वर्ग सँ सोन चानी, अन्न, नगद आ लत्ता कपड़ा उपहार लैत अछि। भगवान रामचंद्र के जन्म भेल समय में सेहो पमरिया सब अयोध्या दरबार में जाकऽ नाच गान करैत भगवान राम के आशीर्वाद देलक विश्वास कयल जाइत अछि। पमरिया सब द्वारा अखनो नवजात शिशु के घर में जाकऽ गायल जायवला सबसँ पहिल गीत सोहर के तेकर प्रमाण स्वरूप लेल जा सकैत अछि। बधाई आ आशीर्वाद के शब्द सबके लोकलय में गाँथि कऽ सोहर गीत गाओल जाइत अछि। एहन गीत में भगवान राम के जन्म के उत्सव, हर्ष आ बधाई के शब्द सब समेटल रहैत अछि। अखनो पमरिया सब कोनो नवजात शिशु के जन्म भेल घर में पहुँचला पर सबसँ पहिने सएह गीत गबैत अछि। एना कऽ नाच गान कऽ कऽ आशीर्वाद देबाक क्रममे पमरिया सब सोहर, बधाई आ खेलाउन गीत गबैत अछि। नाच गान करऽ के क्रममे पमरिया सब नवजात शिशु के सुखद भविष्य के कामना सहित शिशु के लगायल जायवला तेल आ अक्षत सेहो फूकि कऽ दैत अछि। विधिवत कयल जायवला नाच गान सम्पन्न भेला बाद नवजात शिशु के माता पिता, दादी बाबा सहित घरक सब सदस्य सब अपन अपन दिससँ पमरिया के रुपैया आ लत्ता कपड़ा दैत अछि तथा नवजात शिशु के माय द्वारा पहिरल गेल पायल आ सोना के गहना गुड़िया सेहो देबाक प्रचलन अछि। एहि पेशा के पमरिया सब जीवन पर्यंत निर्वाह करैत अपन भावी संतति सबके सेहो एकर प्रशिक्षण दैत अछि। पमरिया समुदाय सप्तरी, सिरहा आ महोत्तरी में अल्पसंख्यक के रूप में रहैत अछि। सप्तरी के राजविराज स्थित राजदेवी टोल में एहि समुदाय के 35 घर, तहिना धनुषा आ महोत्तरी में सेहो एहि समुदाय के किछु घर रहल ओ सब बतबैत अछि। 21 शताब्दी में सूचना प्रविधि के विकास भेला संगे कतेको संस्कृति सब पाश्चात्य संस्कृति के प्रभाव के कारण लोपोन्मुख भेल अछि। ताहि में सँ पमरिया नाच सेहो एकटा अछि। आवश्यकता अछि एकर संरक्षण आ संवर्धन के। मैथिली ऑनलाइन के लेल नवीन कर्ण के रिपोर्ट।